शुरूमे मिथिला हाटमे बैग कहू या साड़ी कहू या अभी देखू ने बण्डी सब हम अथी केलहुँ हँ, खादा सब केलहुँ हँ, तऽ ई सब अभी बहुत निम्न मात्रामे अछि। तऽ शुरुआत तऽ कतहु ने कतहु तऽ करऽ पड़ै छै हमरा। आ शुरुआत कऽ देलहुँ, तकर बादमे फॉलो बहुत आदमी करै छै, नहि करै छै से बात। ओहिसँ हमरा ई व्यक्तिगत कोनो रङ्गके तकलीफ नहि, नीक लागै छै कि हँ, आखिरमे ई चीज शुरू केलहुँ हँ तऽ दोसर आदमी करै छै तऽ कमतीमे कतहु ने कतहु आय आर्जनके स्रोत बढ़ै छै। आओर हम तऽ इएह रिक्वेस्ट करबै कि कोइ भी कलाकार करै छै एहि जगहपर, हुनका प्रमोट करू, अहाँसभ हुनका सहयोग करू, जे ओहिसँ की होतै, मनोबल बढ़तै, आत्मनिर्भर हेतै, तऽ बिहान आओर दीदी सब हेतै एहि क्षेत्रमे। तऽ एहि लऽ कऽ अहाँके हमर यदि हम चाहितहुँ तऽ एहि चीजके लुकाके रखतहुँ, तऽ लुकाके नहि, एकरा हमसभ ओपन केलहुँ कि एकरा जतेक अहाँके पब्लिक करबै ततेक बढ़िआँ एहि समाजके लागि, एहि ठाँवके लागि, हमरा मिथिलाके लागि हेतै। तऽ ओहि उद्देश्यसँ भी काज करै छी। जी जी, तऽ जेना ई अहाँ तऽ ई बाल्टीन सब पर बनेने छियै, बहुत सुन्दर सब लागि रहल छै, तऽ ई सबके मतलब अहाँ सब कएटा महिलाके, अहाँ अकेले तऽ नहि छियै ने, आरो महिला सबके, तऽ कएटा महिला सबके तऽ एहिमे अहाँके लगभग अभी तो 15 आदमी छै। तकर बादमे लॉकडाउनसँ पहिले 25 आदमी रहै, पर लॉकेडाउन एहन भऽ गेलै कि बुझू ने कारणवश हमरा 10, 12 आदमीके हुनका आब अभी ताले छोड़ू। जे जे कनिक पढ़ल लिखल ज्यादा छलैए, जे बाहर कमा सकै छलै दोसर क्षेत्रमे, हुनका सबके तत्काल अथी केलहुँ, रोकलहुँ। आ जे सब एकल महिला, जेकरा निम्न वर्गके, जे बहुत गरीब, हुनका सबके नहि हटेलहुँ। एहिके लऽ कऽ नहि कि हुनका सबके पैसा देबऽ पड़लै, बैसाके राखऽ पड़लै। ओ रास बहुत ज्यादा पेनफुल अहाँके जर्नी रहल अहाँके ई लॉकडाउन, कोरोना टाइम। आओर बुझू ने एते लेवलसँ पूरा नीचाँ आबि गेलहुँ जे हमर लाखो लाखके पैसा हमर बाहर फँसि गेलै। ताहि टाइममे भी नहि छोड़लहुँ एकरा कि नहि, माता रानी सबके एकटा आशीर्वादके कृपासँ। आओर फेर धीरे धीरे अब हमर तऽ एके गो उद्देश्य अइ कि पुनः जिनका सबके हम कहलहुँ कि छोड़ि दू, हुनका सबके फेर आबू अहाँ। अब ट्रेनिंग सब चलबै छी हुनका सबके। अभियो अपने एलहुँ तऽ देखलहुँ, ओ आयल छलै, तऽ हुनका सबके आओर जोड़ऽ चाहै छी हम।